आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तू प्यार प्यार बन के। पर बियाह करे भी कि नहीं करे भी हैं? हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेल, हम कहिया तक कुमार रहबे पड़ल तब पर? हम की करबो मंगला, एते दिना तऽ अयबो करै छलो बर तुहार, आब तऽ सोहो नहि आबै छौ। आब बाप के की छौ दिमाग में भूसी कसल, दहेज मुल्क कहै छै सामान। हाँ तऽ दहेज मांगे तऽ तू सब दहेज खातिर ले आ पड़ल रह, आ हम हमर उम्र ढलल जाय से कनको चिंता फिक्र नहीं हो। हमरा से छोट छोट पर देखी तऽ टोला मोहल्ला पर बियाह भेलै छौड़ा सबके दू दू तीन तीन टा धिया पुता है कल, आ हम जनी जाइ छी तनी लोग सब हमरा दूसैया, मंगला तोहर एते उम्र भऽ गेलो कहिया बियाह करबी, कहिया बियाह करबी। लोग सब हमरा चले नहीं दै है, हमरा नहीं शौक लगे कि हमरो बहू होत, हमरो धिया पुता होत। हमहूँ बुझै छियै बाप के कही सबटा खेला तोहर बाप केने छौ। बाप ने बाप के तू चस केने छी, तू कभी बोला के तब उ बात मानते। अते दिना कते आबै छलै बर तुहार से हमरा दुआरि पर, आब सोहो नहि आबै छै, ककरा से हम कए दियौ? रुपैया मोट गड्डी मांगबी तऽ कतऽ से लेतो? कोन बेटी आब वाला नहि हेतौ? आबै छै। आँय? खाली लड़के पर रुपया दो कि घरो द्वार बनै, चदरा वाला टीना वाला घर बनै छै आ रुपया दान दहेज मांगे छै दुनिया के। दस कतऽ लाख। से देतौ? 10 लाख कहै छौ बाप। हाँ, तऽ कोन बेटी वाला देतौ? ओकरा चक्कर सोना में के चेन बुढ़वा चाही। चक्कर में हम पड़ल रहू। गाड़ी मोटरसाइकिल चाही, तहने मामा छौ, तहने बाप छौ, तहने चाचा छौ। हाँ तऽ तू सब ली है, बाद में एहन नहीं हो कि सब दान दहेज पड़ले रहे तो हम उधर जेबै दोसर बियाह कऽ लेबै। तऽ लैत रहे तब ना कान करतौ ने तब पता चलतौ इज्जत प्रतिष्ठा बर्बाद होतौ। अरे तब। सुन ना, तब एते उगतेबी तऽ हेतै। तऽ की करू? आब कोइ एते जाइ छै पठबै छै देखतै, कोनो तऽ बियाह तऽ तोरा करबे करबै, एना उगताइ छी के? कहिया बियाह करबी? जखने बेटा जवान होय, बाप वाला चप्पल बेटा के ऐठ जाय पेरे पेरे ला चलि आबै, तखने बुझि जाय कि बेटा जुआन भऽ गेल, ओकर बियाह शादी कऽ दैके बाप के चाही। कहै छौ तऽ हमरा बधाठे लए कऽ दौड़ै छै, कहै छै बेटा जन्मेलियै घरे से करबै। तऽ कतऽ से करतै? बाहर के से बेटी वाला के कहै रुपया छै। लऽ कऽ करतै? आ देखियौ, आँय? हैया देखियौ, नहि हैया 10 लाख हेतै तऽ 8 लाख रुपैआसँ कम नहि लेब। की? एकटा 2 चक्का गाड़ी लेब। हँ। अच्छा, नहि, दू नहि, चक्का खेलक। हमरा गोर 4 लड़की चक्का कहाँ? 4 चक्का। आ कने सामला हेतै लड़की तऽ सेहो चलतै, बुझलियै? हँ। अरे हमर बेटाके गाड़ी देबै, पुतोहके संगे बैसतै, हुरहुरा कऽ चलतै तऽ गाममे जे छै से कहतै ने, देखऽ घंटियाके, घंटी बाबाके जे छै से घंटी काकाके, बेटा पुतोह गाड़ी पर जाइ छै, जेलो पर जाइ छै। हँ, हँ, ठीक छै बौआ। मोबाइल तऽ कम से कम सीधा पकड़ि लेल करऽ। अरे आँय? रहत अहिना। मोबाइल पकड़े के ढंग हइये नहि, एकरा फोन पर 10 लाख रुपया 4 चक्का गाड़ी पकड़ै हाथ छौ। के लगबै आँय? छी, आँय? एकरे चक्कर में एखन तक हम काज कुमार छी, आँय? हमरा से लड़ै छै, हमरा से छोट छोट के बियाह भए गेलै, हम दूटा के धिया पुता भेलै, हम बूढ़ भए जाय। बूढ़ भऽ गेलै। तऽ बूढ़ हमरा नहि जकाँ- भेलियै? नहि, 27 हमरा जकाँ 28 साल केश उमर पाकि हमर भऽ गेल तऽ बूढ़ नहि भेलियै? अभी बच्चे छै, जुआने छियै। रे, अखन तऽ देखै छियै 35-40 मे बियाह होइ छै, आँय? 35-40 मे बियाह होइ छै आ रुपैआ जे मांगै छियै अपना लेल। तऽ केकरा लेल? आकि मरबै तऽ ताहिमे हमरा भोज। नहि चाही रुपैआ पैसा, हमरा खाली एकटा एकटा बात लड़की से। कहब, कोनो नौकरी जागीर पर छै जे 35 बरस में हम बियाह करबै? हाँ, पढ़ै करबै लए नहि। गेल छै बाहर लंदन। बुढ़िया हाँ, सबटा दिल्ली गेल तों छै केने पढ़ै छह। ला। तों भड़कबै कथी छी। कहै छै? तों भड़कबै छी। हमरो तऽ मन होइया बेटा के बियाह हेतै, हमरो पुतोहु नहि, या हमरा की मन होइया? छबै घर हाँ, करबै। हमरा नहि मन होइया। तू एते मांगै छह। एते मांग। ओहि दिना केलकै ने देख, आइयो काल्हि बियाह भेल, आ ओहो की देखी ना, कड़कियो रहतै तऽ चलतै, कुबरियो रहतै तऽ चलतै, कन्हियो रहतै तऽ चलतै, रुपैआ के लोभ पर। केहन रुपैआ के लोभ ये? इज्जत के चिन्हा इज्जत के रुपैआ के नहि। कोनो लड़की जे सुंदर रहतै, गरीब घर के बेटी, तकरा हम रखबै दुल्हन बना कऽ। बाप रे बाप, नाक कटि जायत गाम में। कटि जेतै तऽ आइ देखी नाक ना। कटत। नाक हम कटा देबै, कोनो छोरी मौगी के लऽ कऽ उड़ैर जेबै, तब उड़ैर के लऽ कऽ हाँ। घर में नहि बैठा देलियै, तब तऽ हमरो चारि नाम तू चक्का याद रखियै। गाड़ी देख लैत लियौ। रहिह, 4 देख चक्का लियौ। गाड़ी लैत रहिह, आ नहि 10 लाख तऽ 8 लाख टका कनैत रहिह थूक लगा कऽ। नाक कटेतौ तू देखिह तू। नाको नहि कटतै। हाँ, नाक तों कटबाबै छै बुढ़िया। तू हेते तों ले ना। कटबाबै छै हमर तोर नाक। भाय कहै छौ हेते ले। ई जे मोछ हमर अछि ना, ओकर से मामा मोछ कहै छै हमरा भगिना के हड्डी कट्ठी पट्ठी छै, कट्ठी। हेते लेबै। ओते के देतै आइ काल्हि? के देतै? हम चाहै छी एकेटा बात कि रुपैआ के रुपैआ आबै आ घंटी लाल के जे ई मोछ छै से नाक रही, लेकिन तो नहीं हुआ देबे, तो तू नहीं नहीं हुआ हुआ देबी हमरा बेटा के बियाह। तऽ जे मन होइ छौ से कर ला। जै जकरा दिना उठा जे बेटा लए के एतऽ घर, तै दिना घंटी के कतऽ फंटी जतऽ गाम में। काटि देबै, कुटी कुटी ए, काटि देबै। काटि देबै, हाँ। जेल में जेबह। जे जेबै तऽ जेबै। जेल पीसियह, रुपैआ तेल नहि में लिए चक्का मंगनी पीसियह। बेटा जन्मेलियै एते खर्चा के लिए बेटा तोरा से रुपैआ नहि सकबै नहि तोरा भाय से सकबै आ ओहि पाछा हमरो भाय के तू टिटकारि लेने छी तोरा हम बुझै छी कि जो नहि जो घर में जो घर के गार्जियन हम छियै हम छियै ओकर बाप हम जन्मेने छियै खतुआ टुनकी वाला नहि तऽ गाम में कल बियाह भेलै लोग अठिना देखा तऽ पुतोह कनिया हमरा घर में नहि आयल हे, रहै के नहि लेलकै के नहि लेलकै रुपैआ हैं, सात सए कोना बचतौ के गप करऽ से कहि दै छियौ कहि दै छियौ हमर बेटा जे ककरो उधारि कऽ घर मे बेटा आनलकौ छै माय के नहि कहतै तऽ ककरा कहतै हँ, तऽ से कहि दै छियौ जाहि दिन बेटा ककरो उधारि कऽ घर मे आनलकौ ताहि दिन तोरा फसरी पर लटका देबौ ए तू बियाह नहि करबह बेटा के तऽ लागतै ने बेटा जे मन हेतै से बाप रे बाप मोन नहि लागैत रहै चौक पर अहाँके सब ए भौजी हाँ, अच्छा की बात छै? कहाँ जाइ छी? किया नहि मन लागै है? अरे केना मोन लागतै देखै छै दिन कनिया उस छेबे छै, तैयो मन नहि लागल। हाँ? इएह न बात है जब तक कनिया के फैल मन हम घर पर नहीं देखे छियै चौक चौराहा पे एको दिन मोनो नहीं लागे छै अब कनिया जे हमरा है बड़ा सुंदर बड़ा तऽ सुंदर कैला जाइ छी चौक चौराहा? कनिया सुंदर है तऽ नहि की ने कहिए जाउ? चौको चौराहा जाना तो जरूरी है ना नहीं जेबे तऽ बुझे नहीं छियै अभी हम थोड़ी ना अभी तऽ बुझे छियै अभी तऽ हीरो छै हीरो हम अहाँ से तऽ हीरो छेबे छी, हम कहाँ कहै छी नहि। की कहिए की? सुनलियै हँ ई मंगला के बियाह दान नहि हेतै की हमरा से बड़ है आ देखियौ ने अभी तक बियाह दान नहि भेलै हन बुझियौ आ बियाह दान कर करे के मतलब की भेलै ओकरा कतौ जे लड़की मिलै छै तऽ कुछ देबे नहि करै छै तऽ खाली लड़की पर बियाह करतै कतौ सुनलियै हँ कोना देतै कोना देतै किया देतै हँ किया देतै अथी दिए ला ओकर घर है नौकरी करै छै हँ? देखियौ से बात नहि छै ए घर दहेज रहै लेना देना ना कानूनन अपराध छै अरे केकरो गरीब बाप के बेटी के कंठ चाप दे 5 लाख दिया 10 लाख दिया एगो अथी चार चक्का दिया या दू चकिया दिया एक भर सोन दिया तो के सकते ये जेकरा रहै के औकात नहि रहै छै से कहै चारि चक्का गाड़ी लै छै सोन लै छै आ तिलक लै छै लाख लाख भर दू दू लाख कहे ए सुनू ना छै बसे लै कहे ना केकरो धन लऽ के ना धनवान नहीं कहलाबी धनवान ओ कहलाबै छै जे अपन मेहनत से कमाबै छै बुझलियै ना आ दूसरा के धन लऽ के धनवान कहली एहन धनवान किन काम के देखियौ से वाला बात नहि छै बेटा बेटी के लोक जन्म दै छै करम अपन होइ छै लेकिन जे ई बात छै ओकरा पढ़ेलकै लिखेलकै कनिक ओहिसँ जवान केलकै आब जे ओकरा बियाह करतै मंगनी मे से कतौ सुनलियै ओ तऽ पढ़ाई लिखाई के ब्याज मांगे है कि हमरा ब्याज दिया बेटा के पढ़े ले लिखल हट धित्कार है एहन आदमी के जे दहेज मांग के आ बेटा के जेते बेचे ले अरे बेटा के नहीं बेचो आदर्श विवाह करो आ बहू नहीं बेटी घर लाओ आ कतौ ने केतबो बंद करै छै तैयो अदर बियाह कतौ सुनलियै ने जे भेल हन बेगर देने आ लेने से आ हर जगह मिलै छै बुझियौ दहेज एनाहिते में ना भौजी हाँ। ओ छौड़ा के उम्र बीत जेतै अल्लाह ठंडन गोपाल ओकरा से छोट छिन हम हमर उम्र छै देख पाँच गो धिया पुता जन्मा लेले बियाह कऽ के आदर्श बियाह के लिए है से बात तऽ ठीके कहलियै ई बात तऽ कहै वाला हम मानै छी पता है के केला जे हो एक केला एमहर एमहर गाड़ी घोड़ा आबे पिचा जाब कनिए वो छै बेसी गाड़ी तर में घुस जेबै तऽ पता हो नहीं चलते खसबा के रोड पर ज्यादा गाड़ी चलबे करै छै चलते नहीं रोड है चलबे करते हाजिर देखियो हम कहै छी की देखियो केला जे होय ने केला हाँ जब गाछ में फड़े तऽ कते हरियाल रहै है से तऽ आ रहै अगर समय से नहीं मार्केट में लऽ जाइ है तऽ केला आस्ते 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 की है सड़ि जाइ है तऽ ओकरा कोइ मोल नहि रहै है तेनाहिते मंगला है अगर सबे सका ओकरा बिहाने गेल ना तऽ बूढ़ा जेतै आ दाँत टूटि जेतै आ एना कऽ के चलतै तऽ कोइ छौड़ी नहि पुछतै जेकरा छै से सोचतै ओहि लए हमरा कोनो हमरा चले नहि दै है जेनी जाइ छी तेनी सब हल्ला करै है कहै रे मंगला कहिया बियाह करबै कहिया बियाह शादी करबै की भेल बौआ भनभनाइत जाइ छी बियाह शादी के बात छै किया की कहै छी भौजी एनी आउ एनी आउ की कहै छी देखै छी सबके बियाह भऽ गेलै हम अखन तक राण मौसमात नहि तऽ भटकि रहल छी दर दर आँय जेनी जाइ छी तनी लोकसँ हमरा दूसै हँसै है कहै सबके भेलै बियाह रे मंगला तोहर जरल छौ कपार कल भोला बाबाके कबला एहि बेर लागि जेतौ जोगार से कहै है कते कबला पाती करै छी तैयो नहि बियाह भऽ रहल है दुनिया में लड़की के कोनो अथी छै कमी छै है हमर बाप माय होइ देतै तब ने ओकरा चाही 10 लाख रुपैआ चारि चक्का गाड़ी 5 भरि सोना बुझिए बाबा 5 लाख रुपया देला सब तैयार छै 6 लाख 7 लाख लेकिन अहाँके बाप 10 लाख से नीचा नहि होइ छै बुझलियै तऽ जितना अहाँके बाप के दैया तऽ उतना में तऽ कहली तऽ सेहो तऽ नहि करैया तऽ लेकिन एगो सपना रहै छै माय बाप के बुझलियै जे हमर बेटा छै एकलौता जे हमरा दाम दहेज है, बेटा काज कुमार देतै तऽ लऽ दऽ के बियाह के जेना मन हेतै तेना कऽ दै कि सपना रहै है आ जे बेटी वाला के नहि रहतै ओकरा तऽ कतऽ से देतै ओते रुपैआ। अहाँके बियाह करे पर ध्यान लागल, अहाँके बाबूके छै ध्यान लागल दाम दहेज। आ एगो पुतहु रहतै, एगो बेटा रहतै, तऽ ओहन लेतै देतै, गाड़ी घोड़ा देत तब ने अहाँ ससुराल जेबै चलि। ओ जे सी नंबर के दोगली कुटनी है, अहें सबके कारण हमर बियाह शादी नहि होइ है आँय। अहें सब माय बाप के सिखाबै छै, पढ़ाबै छै, चढ़ाबै छै आ तब हम बियाह शादी नहि होइ दै जाउ, छियै। नीक हमरा बात कहै लए खराब छी, जाउ, जाउ। नीक बात कहै छै, कहै नहि है कऽ। ई भुट्टी में ई के घुट्टी में बुद्धि भऽ गेलै कन उल्टा सीधा बात भने दान दहेज लैया, बाप में सपना देखैया, दाने दहेज के सपना देखतै की? आ हम कमेबै खटेबै तऽ नहि। जे 5 कट्ठा और जमीन रहितै तऽ धान गेहूँ दलहन सबटा उपजतै खूब चिकनसँ। एहिबेर बेटाके बियाह करबै तऽ ताहिमे जे जा कक्का आन्हरायल छै रौ। नहि नहि, सॉरी से लग गेला धक्का। की कहै छी? नहि नहि, आन्हर भऽ गेलै। नहि नहि, आन्हर छी इम्हर हम ने। कहाँ गेल छलहो? गेल छलियै खेत देखै। हँ, आ एकटा पचकटवा छै। हाँ हाँ। रामप्रसादवा नहि छौ? हाँ हाँ हाँ। तऽ वएह रामप्रसादवा सुनलियै जे ओ बेचतै। ओ हाँ। खरीदबा हक? हाँ खरीदबै, बेटाके बियाह करबै ने। हाँ हाँ। आ तऽ बेटाके बियाह करबै तऽ ओहिमे जे रुपैआ पैसा भेटतै तऽ ताहिसँ ओ 5 कट्ठा एहि बेर खरीदिए। ई सपना देखना बिसरि जा, तोरा बेटाके बियाह नहि होता, तू कहियो दादा नहि बनि पेबा। ए की बजै छै रौ, की बजै छै? आँय, मुँहके सम्हारि कऽ बात, बुझले बौआ? हमहूँ मुँह सम्हारने छी, एहि दुआरे बाजै छियै। तू जब कतहु जाइ छहक लड़की वालाके हियाँ पे तऽ कहै छै कि 5 लाख रुपैआ, 10 लाख रुपैआ, 1 भर सोना, 1.5 भर सोना, एगो अपाची गाड़ी, ई कोन दिए वाला छै? बेटा नौकरी करै छ या कोना घर छ? कथीके कमी है हमरा? कथीके कमी? अरे सब दिन दूधे दही खाइ छी, बुझली ना? उएह तऽ जे खा दूध ओकरा कहाँ से एतै बुद्धि? ए छोड़ा, बड़ बजै छै, बड़ बजै छै, बुझली ना? ए बेटा हमर लेबै हम आ गाँज फटै छौ तोहर। आँय हमरा किया फाटत? हमरा किया फाटत? हम तऽ देखक तोरा बेटा छै कते 3 साल के छोट छियै, हम बियाह कऽ लेलियै। हाँ। 5 गो धिया पुता जन्मा लेलियै। आओर हमर बच्चा बाबू रोज पोता पोती के खेलाबैत रहै। हाँ, खेलबै तऽ केना कनै छौ? ऐं, पाइ घटै छौ तऽ दौड़ कऽ ओकरा लग, दौड़ कऽ ओकरा लग, दौड़ कऽ ओकरा लग जाइ छौ। ऐं, मांगने फिरै छौ। आ तोहर बाप जे तोहर बियाहमे रुपैआ नेने रहितै तऽ महाजन लग जाय पड़ितै रौ, पतित कहीं के। इएह नहि कहै छै तोरे एहन के कहै छै कि दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, आ नहीं कोई बनतै बेटी दुल्हनिया हो रामा। तोरे एहन दहेज लोभी है ना जे जाए दूरा पर तऽ कोई बेटी दुल्हन नहीं बने है कन। आर नहि तऽ हमही टा लै छियै? ऐं रे बड़का बड़का अफसर ऐं तोरे से लऽ लै छै। आ तू ऊपर से लै छ? तू ऊपर से? अरे सीना ठोकि कऽ लेबै, एहन बेटा जनमे नहि छियै। हट, बुझली हट, ना? हट। भागला कि नहि कहै भागला? छियै कि आदर्श विवाह बेटा कर। हमर गाँड़ फटै छै सालहीन का। भागला कि नहि भागला रे? अच्छा। बेटा कुमारे मरि जेतै, लेकिन बिना दहेज लेने आ जाबे हमरा 10 लाख नहि देतै, 8 लाख नहि देतै, ताबे बियाह नहि करबै। बेटा बुढ़ा जेता। हाँ, बुढ़ा जेता। हमर बेटा तोहर बेटा छ। भागला कि नहि भागला? आइ के बाद यदि हमरा ई सब कहला ना तऽ मुँहमे लाठी खोचारि देब तोरा, हम मुँहमे लाठी खोचारि देब। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। डार्लिंग। हाँ सर जी। हमरा जिंदगी में अहाँ एलियै, हमरा बाहर चलि एलै, बुझलियै? हम तऽ सोचबे नहि करै छलियै कि हमर बियाह होतै। हम तऽ कहलियै बतू नहि तऽ महकि जेबै, रान मौस मात नहीं दर दर भटकबै साँढ़ पारा के तरह। लेकिन देखियौ किस्मत हमर टांग उठेलकै, अहाँ बियाह करैके लिए तैयार भऽ गेलियै, राजी भऽ गेलियै। अहाँ हमरा पसन्द पड़ि गेलियै, ताहि दुआरे हम तैयार भऽ गेलियै। हँ, चलू दुनू गोटा एकदम हँसी खुशी। के टेंशन ककरा हम कहियै ई बात? कतऽ जाइ छै कन्या? आ, कतऽ गेल छलखिन? गेल छलियै, अपन टेंशनमे रहै छियै। कहलियै की कन्या? हाँ। एकटा लड़की नहि छ बढ़िआँ भाँजमे? हम बेटाके करबै बियाह। लड़की? हँ। लड़की तऽ छै, लेकिन कुछो तऽ देत ना। ओ गरीब घरके बेटी छै। अच्छा, गरीबे छै। आ कनिया लड़की बढ़िया छै ने? हाँ, लड़की तऽ छै बढ़िया, लेकिन कुछो कहलो ना कुछ नहीं देत। क्या लेबै हम? बढ़िया हेतै ने लड़की तऽ हम क्या लेबै, की करबै? आब बेटोके एज भेल जाइ छै। से तऽ एज बहुते भऽ गेल, हुनका से छोट छोट के बाल बच्चा भऽ गेल। तऽ अगर हमरो पोता पोती भेल रहितै। आ कहै छथिन तऽ कऽ लेबै, ई न कऽ लेथिन। आ बुढ़बा से पूछथिन, बुढ़बा तऽ 10 लाख से ऊपरे भऽ गेल छै, नीचा इएह नहि होइ। बाजार खसुआ हमरा बेटाके कहै छै हेते लेबै, एते के देतै? तऽ तें दुआरे ने गरीब के बेटी रहै छै तऽ पढ़ले रहै छै। नहि नहि, आब सबके खोजैत बियाह होइ छै। खोजैत जे बेटा के बूढ़ कऽ देथिन से भेलै। आ हमरा मन होइए आब बेटाके कए ली, सबके अच्छा। बियाह भए गेलै ओकरासँ छोट छोटके, तऽ कनि अपनो ने सोच आबै छै हमरा। हँ, तऽ वएह हेतै ने। टेंशनमे रहै छी। तऽ कोनो बात नहि छै, तऽ अपना बुढ़बा के पूछि लेथिन ताहिके बाद हम हँ भरब, नहि तऽ ओना नहि हम भरब। अच्छा ठीके छै, हम हँ। बुढ़बाके कहै छियै। ठीक छै, हम जे हम जाइ नहि छियै। लेबै कुछो, गरीब घरके छै, लड़की बढ़िआँ छै, लड़की सजम छै ने, तऽ हम हँ। क्या लेबै? तऽ पूछि के बुढ़बा से तब हमरा कहथिन। अच्छा ठीक छै, भेटियह फेरो हमरा। ठीक है, ठीक। ई बाजार खसुआ हम यौ श्या गलिया दुल्हन हाँ, धीरे ठीक छै। धीरे सुनू चलियो ना, ससुर 7 गलिया। लाख में माँ बात श्या फाइनल करू। गलिया हे ससुर 7 लाख। गलिया दुल्हन रुकू, रुकू। श्या से बोलबै मधुर बोलिया, दुल्हन श्या से बोलबै मधुर बोलिया। आशीर्वाद लिया, आशीर्वाद लिया। जा जा बाबू के मिर्गी चले ले, मिर्गी चले ले, जूता सुंघाय पड़तै, जूता सुंघाय पड़तै। देखलिए देखलिए देखलिए, जूता सुंघलिए, मिर्गी छूट गेलै। बाबू बाबू के मिर्गी आबै है? हाँ, मिर्गी खतरा आ गेलै। गोर लागू, गोर लागू। हे, हट जा। हट हट, के छौ रे, के छौ ई? के छै? हमर बहू छै आ तोहर पुतहु छ। बाप रे बाप, हेलल हेलल महिसिया पानी में। हाँ। आ दूधो नहीं खेलौ जवानी जवानी में। में तोरा कहै छलियै ना कि हमरा बियाह शादी कऽ दऽ, तऽ तू कहै छला नहि 10 लाख रुपया दहेज लेबै, 4 चक्का गाड़ी लेबै, सोना लेबै। देखला हम अपने कऽ के लऽ के चलि एलियै। सर हे, हे। शादीशुदा छी अभी, बहू हमरा सामने में ठोर धऽ लेता हमर बहू, बुझल ने? ए, कनिको बाप के ख्याल नहीं रहल। कथी तू बेटा के ख्याल रखल ह? हैं बोतू नहीं तऽ हम मौके तऽ जाइ छली, हैं जरी जाइ छै तरी लोक सब हमरा दूसरे छलै। नहीं तऽ महकै जाइ छलै, कहै तऽ तार साबुन आनि देखियौ, हाँ। शैम्पू आनि हाँ, देखियौ, हाँ, हाँ, क्रीम आनि देखियौ। हाँ हाँ हाँ। ऐं? बाप रे बाप, की जवाब देबै हम? लोग सब हमरा की कहतै? की कहतै? कुछो ऐं, नहि की कहतै। कहतै जे घंटिया के बेटा जे हे उड़ाइ जखनी हमरा गांव भर के लोग सब कहै छलै तऽ ओकरा नहि जवाब दै छलै। सब जे दूसै छलै ये मंगला सबके बियाह भऽ गेलै, तोहर बियाह नहि होइ हौ। हैं बुझि गेलियौ बेटा, बुझि गेलियै। बुझि गेलियौ, तो हमर जन्मल नहि भऽ सकै की भेलै? हमर जन्मल नहि की भेलै? देखऽ बुझि यार गेलियौ। से दिलबर का नाच ना हगे दिलदार हाय ला ला नाच। हाँ बेटा पुतहु लखे एलौ है। नाचबै ने, नाचबै ने। अरे तोहार चलता की छलै। नजर, सिंगार अधूरा भाना रहता है, हाँ, हमहूँ घूंघट नाचबै। की यार से हमहूँ दिलबर खुशी से का। नाचबै। हाँ हमर माइयो हमरा बेटा पुतोह एलै तऽ के ना नाचबै? मैं आशीर्वाद दे, कब आशीर्वाद। निकर जुग जुग जे साग बती रही। हाँ ई भेल रह तो ही सब ले घर या। में। हाँ आब ले ने 10 लाख 4 चक्का गाड़ी हाँ ले ने। एकटा झपकल बात कहि छलियै दै छियौ, हमे। या तऽ ई दुनू घर में रहतौ या बुढ़वा घर में रहतौ। नहीं रह, चल जा। हे हट करा, हट करा। ओहिसँ ए, एकरा एते नहि भेलै, एते एते नहि भेलो तै ने तू एते कुदै छी। मिर्गी छाती आबि गेल जुड़ेलौ ना, ओ, छाती छाती जुड़ेलौ ना। जुड़ेलौ। आय बेटा पुतोह सबटा एलै। तोहर कैल छौ बुढ़िया, तोहर खेला छै। आय। तोहर गई गई 7 लाख रुपया में बात फाइनल कए लेने छै। लाख के खनियो ने मुँह गेल। आब घर में बेटा पुतोह चल, आबो लाख के बात बिसर। तू तऽ हमरा बेटा के एज कए देलक 35 बरस। 35 बरस? हाँ। गई रामप्रसादवा बेटा के 40 बरस में बियाह भेलै। नहि। आइ मरि गेलै की? ओकरा से छोट आँय? छै, एते एते पोता पोती भेल छै। अगर नाक हमरो कटि घर गेलौ। में रहते खेला नाक कटि गेलौ गे बुढ़िया। बाबू आशीर्वाद दा, बहुत लइए लेलियै, आशीर्वाद देबो। दा कि जल्दी से पोता पोती के गोदी में खेला। हम नहीं देबो। जल्दी आशीर्वाद दा। आशीर्वाद किनो नहीं देबो हम। कोई बात नहीं नहीं, देबो। कोई बात नहीं। हाँ। नहीं देबो आशीर्वाद। मुट्ठी नहीं गरमेलै, गनलकै नहि। हाँ, रुपैया। घरमे बैठ कऽ कोई रुपैया। बात नहीं माँ जी, हमरा दुनू आदमी के पड़ै छै दिअ। हाँ परस्ते कथी डायरेक्ट चलू ना, कोनो अथी वाला बियाह कोन दिनमे भेलै? ई ठरसा पड़ै छै गाय ने भेलै। दहक। बढ़िया बढ़िया बना के परसि दहक। हसुआ, ए, परसि आबो दहक। कनि शान्त रहो, शान्त। शान्त रहबौ, बाय। शान्त रहबौ। बाय। गे आब कहियो हाथ नहि उठेने छलियौ, ई लाठी अब तोरा तोड़ लगै छी? मैं लाठी तोड़। मैं झगड़ा लड़ाई नहीं कर, अब इंतजार कर कि झट से पोता पोती बाप होते। रे हाँ, बाप, हेबे कर। जाओ भगवान 121 है, हमर घर भरि जाइए। ओना जे तू कूदै छ मिर्गी उठल छौ तोरा। गई केना बनतै गई एहिठाम छठ केना तोरा बनतै गई कमे के बजार खसल रहो के ने बनेली बेटा कमेतै ना तऽ बना लेबै एहिमे रहबै खोपड़िएमे बेटाके मन तऽ शान्त भेलै बेटे ने तऽ कहलकै पुतोहु कतऽसँ बेटा रहै तऽ पुतोहु एलै घर। तू खुश छै ना? बड़ खुश में छियै हम। तू खुश छै ना? हाँ। हम मरबो तखन तक खुश नहीं हेबो, तखन तक खुश नहीं हेबो, बुझली? तू कथी ला तू मरबी? रिश्ता जोड़ैत रह, हमरा लेल बेटा मरि गेलै, रुपैआ एहन बात नहीं तू एलै। कहि नहि सकै हाँ, छह। हमरा लेल रुपैआ नहीं एलै, दहेज नहीं एलै, रुपैआ। मरि गेलै बेटा, मरि गेलै। जमान से तऽ बजर खसलो कमे के घर नहीं।